भौजी, भौजी, एक बात सुनू ने, छोड़ू ने पहिले, बैसू ने। कथी भेल? भौजी, हमरा दिमागमे एगो आइडिया आयल। सुनू ने, अहाँ तऽ जनेबे करै छी कि हम कविता मरबै से ठेकान नहि, तऽ हम मरऽ से पहिले एगो काम करऽ चाहै छी भौजी। कोन काम? पहिले अहाँ वादा करू भौजी कि हम मना नहि करब। पहिने कहू ने बौआ। ओ रामपुर गाँव ना हवा, ते गाँव में एगो लड़की रही, उ देख नहीं सके, ओकर दुनू आँखि खराब है, बुझलिए? तऽ हम मरऽ से पहिले अपन दुनू आँखि ओकरा दान करऽ चाहै छी। गे, केहन बात बजै छी बौआ एखन? भौजी, मना नहीं करू। ई शरीर ओहिना तो कोनो काम के नहीं, कविता खत्म होती से क्यों नहीं जानी। हम मरो जबै तऽ कम से कम हमर आँखि तऽ जिंदा रहतै, हमर आँखि दुनिया तऽ देखतै, अहाँ सबके देखतै। भौजी, हम ओहि लड़की के पता लगा के अपन आँखि दान कर। हमरा तऽ कुछ नहीं पूरा हियाँ कथी बजै छी एखन? भौजी, जे बजी सोच समझ के। हमर ई जिंदगी है, मृत्यु तक हमरा अपन फैसला लिया दी। अहाँ साथ देबै ना अति भौजी? हाँ, तऽ जाउ बौआ। ई बात हमर दिमागमे पहिले से केला नहि आयल? शायद भगवान चाहै छलै कि तोरा ई नीक काज करऽके। अरे, हम मरियो जबै तऽ कमसँ कम हमर आँखि तऽ जिन्दा रहतै। आब एहि जिन्दगीसँ कोनो गिला शिकवा नहि, हम खुशी खुशी मरि जेबै। कनिको डर नहि। ओही टोल दिया शायद कहने रहे। ओकरा कतऽ खोजबै? अच्छा, केकरो से पूछबै तऽ कहि देतै ने। लड़की जाइ छी, पूछै छी केकरो से। कोन घर है, केकरा से पूछिए, नामो बिसरि गेल छै। हे हे, एक मिनट। आ भाई, तू तो वही आदमी छी ना जे ओहि दिन अंधी लड़की के छेड़ी रही? ए, छेड़त नहीं रही, वो हमरा गांव के छले। अच्छा, जे रहे बात छोड़, ओकर घर कतऽ है? कैला कैया से? हे भाई, कहना काम है। ओकरा से कोन काम है तोरा? तोरा कहू बाद में, काम है ओकरा से। ओकर घर बता दे ने, कतऽ है छै। अच्छा ठीक है, चल। केनी है? चला ना, दिखा दे छियै। एनी समय एबे कैलिए। तऽ कोन हेतै घर टोनी पाइ घर आबऽ ना। चल भाई। एकटा बात कह तऽ। हाँ। हमरा ओहि दिना तू तऽ फटाफट मारलह आ कोन काम से आयल छह से कहबो नहि केलह। भाई, हे तोरा समझ से बाहर। खाली ओकर घर हमरा देखा दे बस। ओकर घर इहे है। ई घर है? हाँ। तो ये के भाषण दै छले। अच्छा जो भाई, thank you. के कोन काम पड़ि गेलै एकरा से? जाइ छी काकी के कहै लए, छोड़बै थोड़ा। ई अन्हरी के जरना ला पठैती, कते नीक रहितै ना। कतौ का लाइ कख गिर काकी पड़ि गै। ठीक। काकी। के छै? की बात? तोरा घर के आयल से बुझल हौ? के आयल है? ओहि दिना खेत में एगो बाइक वाला तोरा बेटी जरे बैठ के बात करत रहो। हाँ हाँ हाँ। सेहे आयल हो तोरा घरे। कहै तऽ या गै, ई अन्हरी के काम होय। एकरा मार पहिने से पूरे गौआ के हमरा आगे पहुँचा, पूरे गौआ के बजा के ओहि छोड़ा के नहि कुटबेली तऽ फेर हमरा नामे कुत्ता पोसि देत। छोड़ा के नहीं है, कुट्टी कुट्टी काट दी है। छोड़बै केना? हम नहीं सोचने छली जे अन्हरी यहन निकल। ओहि छोड़ा के पहले बुटियाबऽ के है, बुझलही? छोड़ तभी तो तार के सब दिन के हिसका पर गावे के जाय। एकरा बाद तऽ ओकर तऽ भगवान आँखि लऽ लेलकै, उ चल, करम चल, केहन केलको से कह। चोरी है बढ़िया से। चले चल, चले चल, देख देख। माय गई। देखिए कुत्ता के। या अन्हरी के चिड़ी के। जे है से आरा, आरा। तो कथी करे जाइ छै? तोहर बात, तोहर बात तऽ सुनता, तोहर बात तऽ सुनता। आय, चल भाय, तो ई अन्हरी तो नहीं, तो नहीं भाय। खून बोकरै छै, खून, खून, खून बोकरै छै, हाय। हमरा का या ले, या ले, गए, या भाता रखै छै अखने सा, देखना केहन महिला ना तो। के मार, हमरा गांव में आबि के हीरो पन चलावे। बेहोश भेला है, एना कर, उठा एकरा, उल्टा बांध, बांध, बांध के एकरा राख। या पंचायती होते चाहे जन्ना होते, एकरा घर पर घर पर फोन कर ले। बांध। बांध तो ई ककर मोबाइल है एकरे है लेता लेता एकर मोबाइल है गोलगप्पा एकरा घरे फोन कर कोई औतै तऽ बुनटा बान्ह बान्ह कऽ मारबै भैया लिखल है भैया बकरिए कर ना आइ गे कोन हिसाब से तोरा हमरा बेटी के अथी करल है आइ मुँह से निकलै ह मुँह से मार तऽ देब खून बकरि कऽ मर मर दही फोन लगला कहाँ फोने नहीं उठबे ओकरा करे के जा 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 दिला फोन ला फोन नहीं उठौते कहाँ दे रुक रुक तो हाय चुप हाँ हेलो है के छी अठीबा हम नहीं छी अठीबा छड़ा के नाम है ये यहाँ जाओ हमरा गाँव ने देखियो वहाँ के कथी है के होत कथी करैया से हाँ लुआ बान्हि कऽ रखने छियै मारने छियै जाउ जल्दी से गे काकी कहि ने ओकरा गांव के चार पांच आदमी के बोला के लबेला आ तब तार के पीटबे बीच में हाँ सुनलियै चार पांच आदमी के लऽ कऽ आउ या तऽ पंचायती होता या बुट्टी बुट्टी का काटब बेटा के my के है ये केना मारै छियै ना या गे my के कते खून बहलै के है के रहता ये देखो छै अनहरी अनहरी के बॉय फ्रेंड है कतऽ कहाँ से उठा कऽ अनने है आ एकरा दुनू के पकड़ लिए यहाँ ये भौजी अहाँ के की था रहत काकी ओकरा पठबै छलै खेत के ओकर बाही कैला आ काकी घास कटै छलै सब दिन मिलै छलै खेत में बुझलियै ये झूठ बात है एना नहीं होते बउआ ये उठो तो आइए ये सब कैसे सही है ए कथी ओकरा से पूछै छै फोन केलियै ओकर आदमी सब आबै है अखने छह के छह नौ के नौ हम अखनो कऽ देबै तऽ चिंता कैला करै छै आबऽ दे ने अबिते होतै हेबे करैते कथी भेलै हमरा अथी बाटे ये तो ओकरा छलै कैंसर आ के कथी कऽ देलकै हे भगवान हमरा तऽ कुछे नहि फुराइ छोरा करे है मार दे मार के ना ना हंसुआ ला ना जब्बा काट दे काट दे एकरा नहीं है छोरा आंटी ए आठी अहाँ के छी के छी अहाँ हम एकर भौजी छियै भौजी छियै तऽ सुनू एकर कारनामा सब एहने भौजाइ नहि बनू हमर बेटी अनहर है आ हमरा बेटी के लऽ कऽ ई लाइन मारऽ ला ई अबैया अथी सब अहाँ सबके मन में एको रत्ती माया दरेक नहि आबऽ कैला कैला रहते माया दरे लबरी फुसियाही में हमर दियोर ओहने नहि आयल छल यहाँ घर बुझलियै तऽ कैला अहाँ बेटी के आँखि दिया आयल छल हमरा दियोर के कैंसर है हमरा बुझल छलै ई कुछो गलत नहीं है लेकिन ई माई ई माई एकदम एकटा पापी दुष्ट आदमी है आ ई छौड़ा हरदम एकरा तंग करे में लागैत रहे हरदम खोल हटो हटो खोल अरे बाबा हमर साचो में हमर ननद के आँख देबै ये ये माई गे हमर ननद देखतै दुनिया फेर से एकरा ब्लड कैंसर है डॉक्टर कहने कोइयो मर सके है यहाँ सब बोले से एकरा पीट देलिए ई सब नहीं बुझलै एकरा सबके कोन को मन में कोन को ने ककरो प्रति दरेग है भैया यदि चरपा ओकरा आँखि दऽ देतौ तब तऽ हमरा फेर एकरा बियाह दानमे खर्चा लागत ना हम नहीं हुआ देबै ऐ सुने जाइ छौ ई सब नहीं होतै ई मरद के आँखि केना जनी के देतै आँय हमर बेटी मरद के आँखि लगा चला केना नहीं देतै देतै नहीं देबा देबै हम केना नहीं दिया देबै देखै छी हम अहाँ केना रोकै छियै आँखि तक हमरे अपना बेटी के लगाय गे बुढ़िया के एकरा आँखि नहीं तऽ तोरा कथी होय हैं ये यहाँ बड़ा जारनिया छी उ सतवा बेटी होतै ताहि दुआरे ओकरा निया के देबे दै छियै नहीं हम दिया देबै आइ केना नहीं दिया देबै नहीं छै दिया देबै ना पूरा गांव के इकट्ठा करबै आ जूता से मरबेबै अहाँ के गे बुढ़िया कहि देलियै सही तऽ बात का कहो आँखि दिया दै ना अहाँ के कथी होइए ओकर जिंदगी कम से कम सवर जेतै ना उठू उठू चलू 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 हमरा माफ कऽ दियौ हम सबके तरफ से माफी मांगै छी चलू बौआ चलू उठू चलू देखै छी के नहीं दिए दे हैं चलू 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 हमर बात नहीं कोई बुझे जाइ छै अहाँ चुप रहू अखन अहाँके तऽ बाद में देखबै गार्जियन के नहीं वैल्यू करै छी देखी तऽ सब गोरा एक पेट कऽ लेलकै छौड़ी के आँखि दऽ देतै तऽ हमरा बियाह ने फेर 10 लाख खर्चा लागत केना कऽ सौती पेटी मरबो नहि चलल हे भगवान चहरे खिया देबै।